नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। माओवादी के आतंककारी के सूची से हटाओल गेला बाद द्वंद पीड़ित समाज अमेरिका के करौलक ध्यान आकर्षण। अखंडता के बचाव लेल राष्ट्रवाद के आंदोलन अनिवार्य रहल राप्रपा नेपालक अध्यक्ष थापा के कहब। लगातार पड़ल पानिक कारण महोत्तरीक विभिन्न सड़क सब में आवागमन प्रभावित। चैत में नया निर्वाचन सरकार के तैयारी, सरकार परिवर्तन होबय परक विपक्षी दल सभक ऐलान। रौतहटक चंदिकापुर में होटल रेस्टोरेंट में अनुगमन कयल गेल। एकीकृत नेकपा माओवादी के आतंककारी के सूची से हटाओल गेला बाद द्वंद पीड़ित राष्ट्रीय समाज अमेरिका के ध्यान आकर्षण करौलक अछि। समाजक अध्यक्ष के गुरुङ आई अमेरिकी राजदूत पीटर डब्ल्यू बोडी के भेंट कर ध्यान आकर्षण सहित ज्ञापन पत्र बुझौने छलथि। ज्ञापन पत्र में एकीकृत नेकपा माओवादी के सशक्त 10 वर्षीय जनयुद्ध के क्रम में कब्जा कयल गेल घर जग्गा तथा सम्पत्ति एखन समेत फिर्ता नहि केने, 12 बुंदे समझदारी पत्र, शांति प्रक्रिया, संविधान सभा के निर्वाचन होइत सरकार के नेतृत्व करऽ धरि विगत के सहमति आ समझौता पालन एखन धरि नहि केने उल्लेख कयल गेल अछि। समाजक महासचिव विनय ध्वज चंद माओवादी एखन धरि समेत मानवाधिकार, स्वतंत्र न्याय पद्धति, स्वतंत्र प्रेस लगायतक विश्वव्यापी रूप में स्वीकार कयल गेल लोकतांत्रिक मूल्य आ मान्यता तथा प्रतिस्पर्धात्मक बहुदलीय शासन पद्धति के ईमानदारिता के साथ आत्मसात नहि केने आ वो हथियार एवं हिंसा के परित्याग केने घोषणा नहि करैत आतंककारी के सूची से हटौनाइ गंभीर विषय रहल बतौने छलखिन। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी नेपालक अध्यक्ष कमल थापा देश के राष्ट्रीय अखंडता के बचाव के लेल एखन राष्ट्रवाद के आंदोलन आवश्यक रहल बतौने छलखिन। राष्ट्रीय प्रजातंत्र विद्यार्थी संगठन के राजधानी में आयोजना कयल गेल विद्यार्थी जमघट के संबोधन करैत ओ एखन राष्ट्रीय राजनीति में आत्मसमर्पण बाद चिंतन विकास होइत गेलाक कारणे राष्ट्रीयता संरक्षण कर राष्ट्रवादी आंदोलन आवश्यक देखल गेल बतौने छलखिन। अध्यक्ष थापा पछिलका जन आंदोलन के प्रारंभ विदेश में भेलाक कारणे आंदोलन सफल भेला बादो देश में स्थिरता कायम होबय नहि सकल उल्लेख केने छलखिन। अध्यक्ष थापा विश्वविद्यालय में राजनीतिक भागबंडा के आधार में पदाधिकारी के विभाजन आ नियुक्ति तरह के परंपरा से गुणस्तरीय आत्मनिर्भर बनावे के शिक्षा के विकास होबय नहि सकल बतौने छलखिन। चारि दिन से लगातार पड़ल पानिक कारणे महोत्तरी जिलाक विभिन्न सड़क सब में आवागमन कठिनाई उत्पन्न भेल अछि। दर्जनों बीघा खेती योग्य जगह समेत कटान में पड़ल अछि। महोत्तरी जिलाक रातो आ बिघी नदी में आयल बाढ़क कारणे जलेश्वर प्रतिमा सड़क खंड, जलेश्वर मटिहानी सड़क खंड आ जनकपुर भितामोड़ सड़क खंड में आवागमन में कठिनाई उत्पन्न भेल अछि। पानी के कारणे जलेश्वर मटिहानी सड़क अवरुद्ध भेल अछि। विगत 4 दिन से पड़ल अविरल वर्षा संगे बिघी नदी में आयल बाढ़ से जलेश्वर मटिहानी सड़क खंडक भागेश्वर नजदीक के सड़क कटान से 2 फीट ऊपर भऽ पानि बहऽ लगला बाद सड़क अवरुद्ध भेल अछि। जलेश्वर बर्दिवा सड़क खंडक कोल्हुआ बगिया लग समेत पानि जमला बाद सवारी आवागमन में कठिनाई भेल अछि। तेना जलेश्वर भितामोड़ सड़क के रातो पुल के नीचा डाइवर्सन में समेत पानि जमला बाद आवागमन अवरुद्ध भेल अछि। जलेश्वर मटिहानी सड़क अवरुद्ध भेला बाद सड़क में चलयवला संपूर्ण सवारी साधन बंद भेला बाद यात्रु सब जोखिमपूर्ण यात्रा करब बाध्य भेल अछि। करीब 10 मीटर सड़क कटान केला बाद करीब दर्जनों गांव प्रभावित भेल अछि। पोखरा क्षेत्रीय अंतर्राष्ट्रीय विमानस्थल निर्माण के लेल दबाव देवा पोखरेली सब 4 दिन से पोखरा के सरकारी कार्यालय सबके कामकाज ठप केने अछि। संपूर्ण सरकारी स्वामित्व में रहल संस्थान तथा सरकारी कार्यालय में सरोकार समिति के अगुवाई में आई सेहो धरना सहित कामकाज बंद कयल गेल। 4 दिन से सरकारी कार्यालय में कामकाज बंद भेला से सेवाग्राही सब मार पड़ल छल। सरकारी कार्यालय में गेट में नाराबाजी सहित कामकाज बंद कयल गेल छल त बात नहि मानि कऽ कार्यालय प्रवेश तथा कामकाज संचालन में आनल गेल त कार्यालय में तालाबंदी सेहो करय के चेतावनी देल गेल छल। समिति सर्वसाधारण के सेहो सरकारी कार्यालय में नहि जाय लेल अनुरोध केने अछि त आंदोलन से पड़यवला असहज प्रति सचेत रहऽ सबके आग्रह केने अछि। आंदोलनक कारणे राजस्व संकलन सेहो प्रभावित रहल। महोत्तरीक प्रमुख जिला अधिकारी प्रदीप राज कनेल के आई महोत्तरी के विभिन्न संघ संस्था आ संचारकर्मी सब सम्मानित कयलक अछि। जिला में शांति सुरक्षा, सुशासन, भ्रष्टाचार नियंत्रण में उल्लेखनीय भूमिका निर्वाह कयलाक कारणे नेपाल पत्रकार महासंघ महोत्तरी शाखा जलेश्वर उद्योग वाणिज्य संघ जलेश्वर एक समारोह के बीच प्रमुख जिला अधिकारी कनेल के सम्मानित कयलक अछि। तेना पूर्व सभासद कौशल किशोर राय महोत्तरी के प्रमुख जिला अधिकारी कनेल के दुसल्ला ओढ़ाका सम्मान केने छल। तहिना जिला स्थित नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी नेपाल, तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी, मधेसी जनता जानकार फोरम लोकतांत्रिक, मधेसी जानकार फोरम गणतांत्रिक, नेपाल सद्भावना पार्टी, सद्भावना पार्टी, तराई मधेस समाजवादी पार्टी, दलित जनजाति पार्टी, राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी, नेकपा संयुक्त लगायतक जिल्लाक सम्पूर्ण पार्टी हुनका अलग अलग नेपाल पत्रकार महासंघ महोत्तरी शाखा भवन आ नेकपा एमाले पार्टी कार्यालय में दोसल्ला उठाकर सम्मान केने छल। अहिना निजामती कर्मचारी संगठन सब सेहो प्रमुख जिल्लाधिकारी कनेल के सम्मान केने छल। संविधान सभा पुनर्स्थापन में सहमति जुटय के संभावना कमजोर बनित गेला बाद दल सब ताजा निर्वाचन दिस गेल अछि। एहि पहिने संविधान सभा पुनर्स्थापन में जोर देत आयल एकीकृत नेकपा माओवादी आ मधेसी मोर्चा सेहो निर्वाचन में जोर देने अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में भिनसर बैसल एकीकृत नेकपा माओवादी आ मोर्चाक बैसार सँ कांग्रेस आ एमाले शर्त अनुसार संविधान सभा पुनर्स्थापन संभव नहि भेल कारणे ताजा चुनाव में जाय के निष्कर्ष निकालने छल। संविधान सभा पुनर्स्थापन के पहिल विकल्प के रूप में रहल पेश करय के मुदा ताहि में सहमति नहि जुटल त संविधान सभा के निर्वाचन में जाय के सहमति भेल सद्भावना पार्टी के अध्यक्ष राजेन्द्र महतो जानकारी देने छलखिन। बैसार से संहिता के विषय में कांग्रेस एमाले 10 या 14 प्रदेश में सहमति नहि जनौलक त पुनर्स्थापन छोड़ि कऽ चुनाव में जाय के सहमति केने महतो बतौने छलखिन। नेपाली कांग्रेस निर्वाचन बाहेक निकास के दोसर विकल्प नहि भेल निष्कर्ष निकालने अछि। आइ भिनसर सभापति सुशील गोयरा निवास महाराजगंज में काठमांडू में उपलब्ध केन्द्रीय सदस्य सबके अनौपचारिक बैसार से संविधान सभा पुनर्स्थापन संभव नहि भेलाक कारणे निर्वाचन में जाय के निष्कर्ष निकालने छल। कांग्रेस सरकार जेहन संविधान सभा के चुनाव संभव नहि भेल कहैत संसद के चुनाव में जाय के सेहो निष्कर्ष निकालने केन्द्रीय सदस्य मिनेन्द्र रिजाल जानकारी देने छलखिन। कांग्रेस सरकार के नेतृत्व अपने पावर के दावी नहि छोड़ऽ लेल सेहो बतौने छलखिन। आइ प्रतिपक्ष में रहल नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले सेहो अलग अलग विमर्श केने छल। रथतक चंद्रिकापुर में होटल तथा रेस्टोरेंट सबके अनुगमन कयल गेल अछि। प्रधानमंत्री के कार्यालय में चंद्रिकापुर में रहल होटल तथा रेस्टोरेंट मनोमानी किसिम से रकम लेने आ गुणस्तरहीन खाना खुआबा के किसिम के उपराग पहुंचलाक बाद अनुगमन शुरू केने अछि। विशेष कऽ कऽ रात्रि के समय में चंद्रिकापुरक होटल व्यवसायी सब निर्धारित मूल्य सँ बेसी रकम लऽ रहल आ गुणस्तरीय खाना खुआबा के कारणे अनुगमन कयल गेल बुझबा में आयल अछि। नेपालगंज से सीमावर्ती बाजार रूपैडीहा दिस जा रहल एक भारतीय नागरिक के संग से 6 किलो चांदी पकड़ाव पड़ल अछि। भारत के नाना पारक रईस अहमद के 3 लाख रुपया बराबर के 6 किलो 600 ग्राम चांदी सहित भारतीय सशस्त्र सीमा सुरक्षा बल पकड़ाव केलक अछि। पकड़ाव पड़ल राशि के आवश्यक कार्रवाई के लेल बरामद सामान सहित भारतीय भंसार में 2 नेपालगंज पुलिस जनौलक अछि। एम्हर पुलिसक अनुसार अहमद एहि पहिने चांदी के कारोबार में पुलिस के गिरफ्त में आयल आधरोटी में सेहो रिहा भेल जनाओल गेल अछि। मिथिलांचलक प्रमुख पावनि में सँ प्रमुख पावनि मानल गेल चौड़चन आइ श्रद्धा भक्तिपूर्वक मनाओल जा रहल अछि। हरेक प्रकारक मनोवांछित फल प्राप्ति के लेल घर घर में चौड़चन पावनि मनाओल जाइत अछि। एहि पावनि में भगवान गणेश आ चंद्रमा के पूजा कयल जाइत अछि। मिथिला में एहि पावनि के प्रारंभ मिथिला नरेश हेमांगद ठाकुर के समय में भेल रहै पौराणिक मान्यता रहल अछि। साँझ में होयवला एहि पावनि में पूजा अर्चना के बाद हाथ में फल लऽ कऽ चंद्रमा के दर्शन कयल गेल अछि। व्रतालु सब दिन भरि निराहार व्रत राखि कऽ साँझ में पूजा कयल जाइत अछि। एहि बीच जनकपुरक गणेश पूजा के सेहो भव्य रूप में तैयारी भेल अछि। स्थानीय गणेश युवा कमिटी आ जनक युवा कमिटी प्रत्येक साल जकाँ अहू बेर पूजा के तैयारी केने अछि। गणेश युवा कमिटी के आयोजना में राम चौक आ जनक युवा कमिटी के आयोजना में जनक चौक पर पूजा के तैयारी कयल गेल अछि। तहिना राम जानकी युवा कमिटी पेठिया में पूजा कऽ रहल अछि तऽ एहि बीच जनकपुरक पिरारी चौक पर सेहो गणेश पूजा के विशेष रूप सँ तैयारी कयल गेल अछि। गणेश पूजा के अवसर पर पिरारी युवा समाज के आयोजना में आइ अल्हा के नाच आ काल्हि आर्केस्ट्रा के कार्यक्रम आयोजन कयल गेल समाजक अध्यक्ष दिनेश साह जानकारी देने छलखिन। प्रधानमंत्री प्रमुख राजनीतिक सलाहकार देवेन्द्र पौडेल चैत महीना भीतर में संविधान सभा के निर्वाचन कर जका सरकार तैयारी कर रहल बतौने छलखिन। रिपोर्टर्स क्लब आइ केने साक्षात्कार में पौडेल चैत महीना भीतर निर्वाचन करऽ के भेला बादो प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के नेतृत्व में निर्वाचन में गेला पर सबसे उपयुक्त है दावी केने छलखिन। पौडेल सरकार परिवर्तन करऽ के कसरत में लागल तऽ चुनाव सेहो होबऽ नहि सकत बतौने छलखिन। संविधानक सब विवादित विषय में सहमति जुटला पर मात्र कांग्रेस के नेतृत्व में सरकार बनत हुनक तर्क छलनि। नेकपा एमाले के उपाध्यक्ष विद्यादेवी भण्डारी प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई नेतृत्व के सरकार के स्थापन क सहमति के सरकार मार्फत संविधान सभा संसद के निर्वाचन कर पर के धारणा रखने छलखिन। वो 1 वर्ष धरि संविधान निर्माण के काज कर के आ बाकी 4 वर्ष संसद के काज कर जका संविधान संसद के निर्माण में निर्वाचन में जाय पर बतौने छलखिन। एहि के लेल प्रधानमंत्री भट्टराई के बहिर्गमन पहिल शर्त रहल भण्डारी के कहब छलनि। तहिना नेपाली कांग्रेसक प्रवक्ता दिलेन्द्र प्रसाद बज्जू कांग्रेस जटिल अवस्था में समेत स्वच्छ निर्वाचन कलाक कारणे आब सेहो निर्वाचन के लेल कांग्रेस नेतृत्व में राष्ट्रीय समिति के सरकार बनऽ पर के तर्क कयने छलखिन। धनुषा ग्रामीण क्षेत्र में रहल किराना लगायत अन्य दोकान सब में अनुगमन नहि भेलाक कारणे उपभोक्ता सम्मान में पड़ल अछि। शहर बाजारक दोकान सब में अनुगमन भेला बादो ग्रामीण क्षेत्र में रहल दोकान सब में अनुगमन होबऽ नहि सकल अछि। बाजार क्षेत्र में बेर बेर अनुगमन भेला बादो जिला के ग्रामीण क्षेत्रक दोकान सब में अनुगमन नहि भेलाक कारणे अपने सब आ खाद्य वस्तु उपभोग करब बाध्य भऽ रहल स्थानीय उपभोक्ता सब उपराग व्यक्त कयने अछि। ग्रामीण क्षेत्र में संचालित दोकान सब अधिकांश दर्ता बिना संचालन में रहल अछि। लूटपाट तथा अप्रिय घटना होबऽ नहि देबऽ राजमार्ग तथा सीमा क्षेत्र में स्थानीय प्रहरी प्रशासन सुरक्षा व्यवस्था कड़ा बनौने अछि। हिन्दू सभक महान पावनि दशमी तथा दियावती के मद्देनजर क प्रहरी प्रशासन सुरक्षा व्यवस्था कड़ा बनौने अछि। सीमा क्षेत्र में रात्रि गश्ती समेत बढ़ाओल गेल अछि। दशमी में होबला लूटपाट तथा आपराधिक क्रियाकलाप होबऽ नहि देबऽ एहन सुरक्षा व्यवस्था बनाओल गेल अछि। दशमी तथा दियावती के आवागमन संगहि राजमार्ग में आवाजावत करबला सवारी साधन में समेत कोनो किस्मक अप्रिय घटना होबऽ नहि देबऽ 24 घंटा राजमार्ग में सशक्त सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल अछि। जिला विकास समिति उदयपुर आ केयर नेपाल आइ संयुक्त रूप में विपद व्यवस्थापन समिति के आवश्यक उद्धार सामग्री हस्तांतरण केने अछि। छोट बड़का आ मध्यम क 22 थान टेंट, 25 थान लाइफ जैकेट, 7 थान हैंड लैंप आ 600 मीटर नायलन अंडूरी जिला विकास समिति जिला विपद व्यवस्थापन समिति के हस्तांतरण केने अछि। तहिना केयर जिला विकास समिति के अनुरोध में माउंटेन रोप 500 मीटर, सीट हेरेंस आ कैरोबियन 1-1 थान हस्तांतरण केने जनाओल गेल अछि। जनकपुर में होबऽ लागल क्रॉस कंट्री मैराथन सफल कर खेलकूद संबंध सरकारी तथा गैर सरकारी संघ संस्थाक प्रतिनिधि सब आवश्यक तैयारी में जुटल अछि। फुल मैराथन तथा मिनी मैराथन लेल प्रयोग होबऽवाला अलग अलग रूट अर्थात सड़क व्यवस्थापन, मैराथन आयोजन स्थल के बंदोबस्त आ सहभागी देशी विदेशी खिलाड़ी के लेल आवश्यक सुरक्षा व्यवस्था मिलाबऽ लेल पहल कयल गेल अछि। खदिया भेल ठाम सब में ग्रेवल राखऽ जनकपुर नगरपालिका सहमति जनौलक अछि तऽ ग्रेडर सँ सड़क समतल बनाबऽ सड़क विभाग प्रतिबद्धता जनौलक अछि। रंगभूमि मैदान 12 बीघा में जमल पानि सुखावा बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद सकारात्मक देखल गेल तऽ जनकपुर में भऽ रहल मैराथन सफल बनाबऽ अन्य जिला समेत समेत छलफल शुरू भेला बाद जनकपुर स्थित खेल प्रेमी सब समेत अग्रसर भेल मूल आयोजक समिति जनौलक अछि। खेल आसिन 13 गते से आयोजन कयल जायवला अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 31 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। माओवादी के आतंककारी के सूची से हटाओल गेला बाद द्वंद्व समाज अमेरिका के ध्यानाकर्षण करौलाक अखंडता के बचाव लेल राष्ट्रवाद के आंदोलन अनिवार्य रहल राप्रपा नेपालक अध्यक्ष थापा के कहब। रोहतक चंदिगापुर में होटल रेस्टोरेंट के अनुगमन कयल गेल। लगातार पड़ल पानिक कारणे महोत्तरीक विभिन्न सड़क सब में आवागमन प्रभावित आ चैत में नया निर्वाचन सरकार के तैयारी, सरकार परिवर्तन होपरा के विपक्षी दल सभक आह्वान। एहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।